आउ अपना सब एक नव वीडियो लऽ कऽ उपस्थित भेल छी जे वर्ग 9 के अछि। आइ अपना सब वर्ग 9 के जे सी बी एस ई ओ बिहार बोर्डक सिलेबसमे वर्ग नवमके जे पोथी अछि जकर नाम दुर्वाक्षत अछि, ओहि पोथीके की पढ़बाक छै, की छोड़बाक छै, कोना पढ़बाक छै, एहि सबके लऽ कऽ अपना सब आइ उपस्थित भेल छी, जकरा अपना सब पोथी परिचय कही वा सिलेबस डिस्कशन कही। तऽ समय गमबैत समयके बिना गमेने आउ अपना सब चली। देखियौ, जहिना अहाँ सबके कहलहुँ तहिना ध्यान दियौ। ई जे पोथी छै ओ बिहार बोर्डके जे वर्ग 9 के कक्षाके लेल सेहो उपयोगी छै, आओर इएह पोथी सी बी एस ई मे जे बच्चा बहुत अखन जागरूकता नहि फैललैए, मुदा सी बी एस ई मे जे बच्चा मैथिली राखऽ चाहत हुनको इएह पोथी पढ़ऽ पड़तै। आओर हम तऽ कहब आन विषयसँ बढ़िआँ जे मैथिली राखू, किएक तऽ मैथिलीमे कम पढ़ऽ पड़त आओर कम पढ़िकऽ ढेरोके ढेर बेसी नम्बर आनि सकै छी, अहाँसब उठा सकै छी, जे अहाँके सफलतामे सहायक होयत। तऽ देखियौ, जेना हम लिख देने छी एतऽ अहाँसब देख रहल छी वर्ग 9th अर्थात 9 नवम वर्गके लेल ई पोथी छै, आओर नवम वर्गके लेल अपना सब आगे बढ़ि रहल छी। पोथीके नाम भऽ गेल अहाँके दुर्वाक्षत। पोथीके नाम की छै? दुर्वाक्षत भाग 1। दुर्वाक्षत भाग 1। ध्यान देब, पोथीके नाम की छियै? दुर्वाक्षत भाग 1। एहि पोथीमे 2 खण्डमे पाठके वितरण कयल गेल अछि। पहिल खण्ड जे अछि ओ अछि अहाँके गद्यखण्ड। पहिल खण्ड जे छै से गद्यखण्ड छै, दोसर खण्ड जे अछि ओ पदखण्ड अछि। गद्यखण्डमे सेहो 10 अध्याय अछि। गद्यखण्डमे जे अछि ओहो 10 अध्याय अछि, ओ पदखण्डमे सेहो 10 अध्याय अछि। ध्यान देबै अहाँ सब, पदखण्डमे सेहो 10 अध्याय अछि, ओ गद्यखण्डमे सेहो 10 अध्याय अछि। एहि 10 आओर 10 मिलाकऽ भऽ गेलै 20 अध्याय। 20 अध्याय मैक्सिमम, ज्यादासँ ज्यादा कही तऽ बेसीसँ बेसी अहाँ सबके पढ़ऽमे मात्र 18 से 20 दिन लागत। 21 दिन नहि लगतै, मात्र 18 से 20 दिन। यदि अहाँ सब हमरा सङ्गे बनल रहलहुँ, अहाँ सबके साथ हमरा सङ्ग बनल रहल, तऽ 20 दिनमे ई वर्ग 9 के जे छै पोथीके एहि कातसँ एहि कात अपना सब कऽ देबै। चैप्टर, पाठ, लेखक परिचय, कवि परिचय, प्रश्नोत्तर संग जे एकर व्याख्या रहतै, किछु अहाँ सबके नहि छूटत। एतेक अहाँ सब हमरा पर विश्वास बना कऽ राखू। चलू, तऽ इएह संग अपना सब आगे बढ़ी। किछु जे अहाँ सबके पाठ अछि गद्यखण्डमे ओ पदखण्डमे, ओहि पाठसँ अहाँ सबके रूबरू करा दी। तऽ पहिल जे गद्यखण्डमे अछि ओ अछि मैथिली लिपिक संरक्षण, जिनकर रचनाकार छथिन महामहो डॉक्टर उमेश मिश्र। दोसर जे गद्यखण्ड अछि ओ अछि मधुरमणि, जकर रचनाकार छथिन डॉक्टर काञ्चीनाथ झा किरण। तेसर जे छथिन ओ प्रवासी मैथिली समाज, ई जे छै अहाँके पाठके नाम छै प्रवासी मैथिली समाज, हिनकर रचनाकारक नाम छै लक्ष्मीपति सिंह। अगिला जे अहाँके गद्यखण्डके 4 अध्याय अछि महाराजा लक्ष्मीश्वर सिंह, जिनकर रचनाकार छथिन प्रोफेसर जयदेव मिश्र। अगिला जे अहाँके गद्यखण्ड अछि भद्री, जिनकर रचनाकार लक्ष्मीनाथ बेज बरुआ। अगिला जे अहाँ सभक पाठ अछि ओ अछि लोकतंत्रमे बौद्धिक जनक भूमिका, जकर रचनाकार छथिन प्रोफेसर उमानाथ झा। अगिला अछि अहाँ सभक साहित्यमे प्रयोगक वास्तविकता, जिनकर रचनाकार थिकाह प्रोफेसर आनंद मिश्र। अगिला 8 नंबर अध्याय जे अछि अपराजिता, जिनकर रचनाकार छथिन राजकमल चौधरी। अगिला 9 अध्याय जे अछि अहाँ सभक इनकिलाब, जिनकर रचनाकार थिकाह जीवकांत। और गद्यखण्डक जे अंतिम अध्याय अछि ओ अध्यायके नाम थिक लोरिक, अर्थात हिनकर रचनाकार भेलाह प्रोफेसर प्रफुल्ल कुमार सिंह मौन। ई तऽ देखलहुँ अहाँ सब गद्यखण्डक, ई देखलहुँ अहाँ सब गद्यखण्डके अंतर्गत जे 10 अध्याय आयल ओहि 10 अध्यायके नाम देखलहुँ, ओहि 10 अध्यायके रचनाकारक नाम देखलहुँ। संक्षेप परिचय, जेना पहिले कहि चुकल छी, आजुक क्लास जे अछि ओ संक्षेप परिचय क्लास अछि, ताहि लऽ कऽ हम अहाँ सबके बस किछु परिचय दऽ रहल छी ताकि अहाँ सबक मोटा मोटा आइडिया भऽ जाय, किछु दिमागमे अहाँ सबके बात अटकि जाय जे हमरा की पढ़बाक यऽ, कोना पढ़बाक यऽ। चलू, इएह क्रममे आगे बढ़ैत पदखण्डमे जे 10 अध्याय अछि ओ 10 अध्यायके नाम ओ हिनकर रचनाकारक नाम सेहो एक बेर ध्यान देल जाउ। जिनका अहाँ सब वीडियो रोकि कऽ जिनका पास पोथी अछि से टिक लगा लिअ, जिनका पास पोथी नहि अछि ओ वीडियोके पॉज कऽ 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 रोकि रोकि कऽ सब नाम लिख लिअ। आगे आउ अहाँ सब। पहिल जे पदखंडक जे पहिल अध्याय अछि ओ अछि नटराज, जिनकर रचनाकार थिका विद्यापति। दोसर जे थिका कचहरी, दोसर अध्याय के नाम अछि कचहरी, जिनकर रचनाकार अछि छथि चंदा झा। तेसर मिथिला वर्णन, रचनाकार सीताराम झा। चारिम पावसी तामसी, रचनाकार प्रोफेसर सुरेंद्र झा सुमन। अगिला गोठ बिछनी, रचनाकार वैद्यनाथ मिश्र यात्री। अगिला नारी, रचनाकार हंसराज। जाहिमे अगिला अध्याय अछि जाहि गाममे, रचनाकार थिका कुलानंद मिश्र। अध्याय 8 जे अछि अहाँ सबके ओ 8म अध्याय अछि आजुक संदर्भमे भानुके श्रद्धांजलि, हिनकर रचनाकार थिका राम भरोस कापरी भ्रमर। अगिला जे पाठ अछि मगहीक मारि, महगीक मारि, सॉरी क्षमा करब, महगीक मारि, जिनकर रचनाकार डॉक्टर रमन झा। और अंतिम जे अहाँके पदखंडक अंतिम अध्याय अछि ओ अध्यायक नाम थिक विश्व बनल अशांत, जिनकर रचनाकार डॉक्टर मंजर सुलेमान छी, सुलेमान अछि। देखू अहाँ सब तऽ देख लेलहुँ पाठके संक्षिप्त परिचय। आब एकटा अहाँ सबके सिलेबससँ किछु इतरके बात बता दी। यदि अहाँ सब मैथिली भाषामे अपन करियर, अपन जीविकोपार्जन, अपन भूमिका निभाबऽ चाहै छी, मैथिलीके सेवा करऽ चाहै छी या मैथिलीसँ अपन करियर बनाबऽ चाहै छी, तऽ जते अहाँ अखन पाठके नाम सुनलियै, जतेक लेखकके नाम सुनलियै, वएह लेखक सबके अहाँके आइसँ बहुत दिन तक अहाँके पढ़ऽ पड़त। वैद्यनाथ मिश्र यात्री मैथिली पढ़बै, विद्यापति पढ़ऽ पड़त। मैथिली पढ़बै, यात्री जीके पढ़ऽ पड़त। मैथिली पढ़बै, चन्दा झाके पढ़ऽ पड़त। एतऽ जतेक चीज अहाँ पढ़ि लेबै, जेनाकि चन्दा झाके अहाँके कवि परिचय जे एतऽ अहाँ पढ़ि लेबै वर्ग 9 मे, वएह चीज अहाँके वर्ग 10 मे पढ़ऽ पड़त। वैद्यनाथ मिश्र यात्रीके एतऽ जे अहाँ कवि परिचय पढ़बै, वएह चीज अहाँके वर्ग 10 मे पढ़ऽ पड़त। वएह अहाँके इंटर, ग्रेजुएशन सबमे अहाँके यात्रीके नाम कतहु बदलतै? यात्री जे की रचना केला से कतहु बदलतै? यात्रीके पाठ बदलतै, यात्रीके पोथी बदलतै। विद्यापतिके विषयमे हुनकर व्यक्तिगत जे परिचय छै से कतऽ केना बदलतै? हुनकर नाम विद्यापति रहथिन, रहबे करतै। हुनकर जे रचना सब छै ओ रचना सबके नाम वएह रहतै। दुर्गा भक्ति तरंगिणी रहतै, गया पतलक रहतै, पुरुष परीक्षा रहतै, मणि मंजरी रहतै, कीर्तलता ओ कीर्त पताका रहतै। ओ चीज हम अहाँके एतौ बतायब, वएह चीज अहाँके हम वर्ग 10 मे बतायब, वएह चीज हम अहाँके 11वीं 12वीं बतायब। जहिया धरि अहाँ मैथिली पढ़बै विद्यापति तहिया धरि अहाँके पढ़ऽ पड़त। तऽ ई बुझियौ जे एकटा एंटीबायोटिक कैप्सूल छियै जे क्लास 9 मे खेलियै, अहाँके जीवन पर्यन्त ई कैप्सूल अहाँके की करत? फायदा पहुँचायत। तऽ अपना सब एहि वीडियोके देख लेलहुँ। एहिमे अहाँ सबके जे किछु सवाल हुए ओ सवालके अहाँ सब कमेंटमे जरूर पूछू। किछु अहाँ सबके जे प्रॉब्लम हुए, दिक्कत हुए, हाँ एक बात आरो, ई क्लास 9 के सीरीज आइसँ शुरू भऽ रहल अछि। वर्ग 10 के किछु वीडियो अपलोडेड अछि एहि चैनल पर, किछु वीडियो जे थिका ओ सीरीजमे लगातार बनल रहब, अहाँ सब साथ बनल रहब, वीडियो अहाँ सबके उपलब्ध भेल जायत। किनको अगर संपर्क करबाक हुए हमरासँ व्यक्तिगत संपर्क, तऽ ओ व्यक्तिगत संपर्कके लेल डिस्क्रिप्शनमे मोबाइल नंबर दऽ देल जायत। अहाँ सब फिजूलके कॉल नहि करब, काम जते रहत से करब। अखन 10माके परीक्षा होबऽवला अछि वर्ग 10 के। आशा करै छी, आशा नहि अपितु अहाँ सबके पूर्ण विश्वास दियाबै छी जे वर्ग 10 के लिए लेल जे ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चन होइ छै 50 मार्कके, ओहि 50 मार्कके लिए अपना सब ऑब्जेक्टिवके सीरीज सेहो लऽ कऽ आयब। ताहिसँ अहाँ सबके सहूलियत होयत, एग्जाममे नंबर बढ़त, अंक बढ़त। अतबी कहि हम अपन ई वीडियोके समाप्त कऽ रहल छी। धन्यवाद।